आइ 2 दिन पहिने जे छै से घर घर करीब करीब हमरा जहां तक लगैत रहे जे कि ई सब व्यक्ति नहि जेता, जे कि मैथिल में ब्राह्मण नहीं छथि, हुनका सबके दिमाग में ई छलनि रहे जे मैथिल मीन्स ब्राह्मण, तो ओ निकलबाक हम कोशिश केलिए जे मैथिल मीन्स ब्राह्मण नहीं, जे मैथिल भाषी छी ओ मैथिल। सबके हम समझा बुझा के तखन आयल छलियनि हँ। आ तहन भोरे उठि के जे छै से हम 6:30 बजे से हमर कॉलिंग शुरू छै, अहाँ सब चेक कऽ सकै छी। और एक एक व्यक्ति के फोन केलियनि, सब इएह कहलथि जे कि बहिन हम जे छै से 2 बजे पहुँचब, 12 बजे पहुँचब, अहाँ कै बजे पहुँचब? हम सबके कहलियनि इएह जे कि हम 12 बजे घर से चलब, किया तऽ सोमवारी के हमरा व्रत अछि और पूजो करबाक अछि, एहि दुआरे कनि हम लेट भऽ जायब। तऽ ठीक छै बहिन अहाँ चलू, हम आबै छी। लेकिन बड़ा दुख लागि रहल अछि कि हमरा 2 घंटा भऽ गेल, लेकिन एखन तक जतेक आदमीके हम फोन केने छलियनि रहए आ कहलथि जे हम आबि रहलहुँ हेँ, एखन तक ओ व्यक्ति एकोटा नजर नहि आबि रहल अछि। यौ जा तक अपना में एकता नहीं आनत ता तक ई मिथिला राज नहीं बनत। एहि चीज के अहाँ सब मानियो। खाली फेसबुक और सोशल मीडिया पर जे छै जय मिथिला जय मैथिली और जय माँ जानकी हाथ उठेला से या लाइव आबि के ककरो गारि देला से जे छै से मिथिला राज प्राप्त नहीं है। ई चीज के बुझबाक कोशिश करू, बुझ गेल? और एकदम से मतलब बड़ा एकदम गलत लागि रहल है ई चीज। केओ भी मतलब जतेक आदमी के फोन केलियनि केओ भी नहीं आबि रहल है, बहुत बुरा लागि रहल है। बस एतबे कहब कि सब आदमी इकट्ठा हो और मिथिला राज के लड़ाई लड़ी और मिथिला राज जे छै से हम सब चाहब जे कि मिले हमरा सबके मिथिला राज। और मिथिला राज पर मिथिला राज मिलत तऽ विकास हैत, विकास हैत तऽ काम हैत, काम हैत तऽ रोजगार मिलत। आइ जे युवा शक्ति जे छै, महिला शक्ति जे छै, जे काज करै लए चाहै छै, हुनका सबके आइ काज जे नहि मिल रहलै हँ, दिल्ली पंजाब और हरियाणा जे घूमि रहलै हँ, धक्का खा रहलै हँ, ओहिसँ बचब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।